धछिया के अखन बकर बकर भरली है ना खाली बकर बकर भरली है जब तक कोई और समाज लोग बचाओ ने यौ। देखै छ, अंगना घर में एते हाल रोजगार रहै छै आ केकरो न देखाइ छै एको काम। हम असगरे भरि दिन करैत रहियै। ई दूरा दरवाजा नहि खड़े वाला छै। आँय, घरसँ बाहर तऽ खटैत खटैत हमर जान निकलैत रहैया। एक रत्ती नहि केकरो केहनो सन होइ छै। आँय, भरि दिन देखऽ तऽ टहलमानी दैत रहत, टहलमानी एने ओने। ए, कनिया, कहलहुँ कि जे कुम्हर मांगि कऽ लेलियै हन आ हुनका अङ्गनासँ, कहलहुँ एकर अदौरी कनि काल्हि बना खोटि दैतियै रहए घसि कऽ। रातिमे घसि दियौ आ सुबह तक पानि गड़ि जेतै तऽ काल्हि अदौरी बना देबै। काम की काम छलै जे ऊपरसँ ओ मांगि कऽ लेलहुँ हन, आदरसँ एलहुँ हन कनिया, केना अदौरी खोटि देबै? किएकि जेना कि लगै छै कि तोसक तकिया लगा कऽ हम सुतलो रहै छी, तहिना अहाँ अबै छी करै। एना कि अहाँ बाजै छियै ये? आँय? ए, अहिना कथी लए बाजै छी? पुतहु के केओ ई लक्षण भेल हन बाजै के? नहि, ई दूरा दरवाजा पुतहु खरड़तक, बूढ़ पुरनिया न खरड़तक। हम खर आ केन बाहरे लेलियै तऽ कथी भेलै? लिअ, लऽ कऽ जाउ। कहि देलहुँ हन, अहाँ अनलहुँ हन तऽ अहाँ जाउ पारू गऽ आ खोटू गऽ। हमरा न खायके सवाद यऽ, न बनबैके सवाद यऽ। ई अहाँ की बजले? लगै छै साउस से पुतहु जब्बर नहि तऽ एना कहू, जब्बर नहि तऽ गाल बजलकै हन। ज्यादा चपरासल बात नहि बाजू। भरि दिन हम घरमे खटैत खटैत एक तऽ भानस कऽ कऽ सबके अथोरा लगा लगा दै छी आगूमे खाइ लए। आँ, घरसँ बाहर तऽ खटैत खटैत हमर शरीर नहि छी। आँ, अहाँ दुनू माय बेटा खाली टहलमानी दैत रहू भरि दिन। ये हमहूँ सब साउस पुतोह रहियै कि नहि, एना कहाँ साउस साथे मुँह लड़ाबै छलियै? केना अहाँ बाजै छियै कनिया? टोल पड़ोस के लोग सुनत तऽ की कहत? नीक कहत? कहि देलहुँ हन, बार बार अहाँके चेता दै छी। टोल पड़ोस के मौगी मुसा सुनि कऽ हमर कथी करत? आँ, हमर घर चला दैया, हमर एगो टहल उदौ कऽ दैया। आँ, ओ हमर की करत? कनिया, ए, जतेक अहाँ खाना नहि बनबै छी, एक टुकड़ी खाय लए नहि छी, तते हरदम अहाँ चारि गो कुछो कहै छी, तहिना हमरा चारि गो बात कहि कऽ सुना दै छी, झाड़ि दै छी। केना नहि अहाँके चारि गो बात कहम? एक भिनसरे उठलियै हन, माल अखन तक पानि लए टटियाइ छै ओना। आँय, हम जाकऽ चारि बाल्टीन पानि पियेलहुँ हन दुनू मालके। अहाँ कतऽ अङ्गने अङ्गने दीप नेसने फिरै हम अङ्गने अङ्गने छै। देखियौ, आइ जे हम गेलियै तऽ एगो कामेसँ ने गेलियै आ एक रत्ती मालके पानिए पिया देबै तऽ कथी भऽ गेल अहाँके? ओहो, तऽ यानी कि आब जे एते गो बेर भऽ गेलै हन तऽ भरि दिनमे अहाँके एगो सजकुम्हर मांगैमे भरि गो दिन बीत गेल। आँ, कथी चलि खेल गेलियै खेल फिरै छियै? फेर देखियौ, आँ? एहन बात हमरा बजबै? किया नहि कहब अहाँके एहन बात? आँ? खेल खेलाइ छियै, खेल खेलाइत अहाँके माय, अहाँके भौजाइ। कहि देलहुँ हन, हमरा माय के नाम नहि ली, नहि तऽ अखनी ठोठी पकड़म आ बेल जकाँ पटकऽ लागम। हमरा ठोठी हाँ। पकड़ के पटेबै गे भैडाही के बेटी? गे माय, गे माय, बुढ़िया मौसी हाँ? के हिम्मत हमरा भाई के गाड़ि देतै? लाजे शरम से गेलियै खेत पथार देख के एलियै ना तऽ ई भैडाही के बेटी केना बोलि रहल छै? गे बुढ़िया, देखी तऽ। गे तू हमरा भाई के गाड़ि देबे? आँय, गे तोहर भाई मरतौ, तोहर बाप मरतौ, तोहर नाना मरतौ, तोहर दादा मरतौ, हमर भाई बाप के गाड़ि देबे गे? तोरे जाल जमर पूरे खानदान उसरंग भऽ जेतौ। गे तोरे ना भऽ जेतौ। एगो हमरा भाई या कते मांगल चांगल के तेकरा ई बुढ़िया मुँह हरदम गौर दै। छिया, देखी तोरा कथी बुझबै? चपरासन, आँय, चपरासन तू मर चपरासन के भैडाही के बेटी। तैन चपरासन के, चपरासन के, चपरासन के गाय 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 दम गाय के गे गाय दम के कनिया, तोरा ई हिम्मत हम की कहलहुँ जे एते मारा मारा लगल ये? ये साउस छ, साउस जका रह, पुतहु बने के कोशिश न करी। ये हमहूँ सब साउस पुतोह रहिए। हम माय नहीं तऽ अपना साउस के कदर करिए, उ हमरा बेटी नहीं करे तऽ तहिना अहाँके मानै छी। अहाँके एहन कसाई पुतोह छियै। ए अम्मा माय के खिस्सा न करिए, नहीं तो देखा छी मुंह में बांस धकेल दबो, धकेल। तोरा की बुझ पड़ै छै? आँय? तो अपना सास के, तो अपना सास के मुंह बचिया के बेटी कते जे छै से हमरा कहि रहल। धचिया तहिने देख त, एक तऽ भरि दिन टोला पड़ोस आंगने आंगने मौगी सब लंग खेसा केने फिरता आ ऊपर से एता एता आदर पर के मादर करै ले। तोरा तऽ हम तगड़ा नहि देलियै तऽ फेर कहै छै, झक। निये झरना छै, पानि तानि एतै तऽ भींग जेतै। खाना नहि खेने छियै कुछो। ओकरा तोड़ि कऽ राखि लै छी, नहि तऽ खाना बनेबै बेरमे हड़बड़मे नहि हेतै कयल, चूल्हीके मुँहे फूटि जेतै तब। की भेल दीदी? कथी लए कानै? एम्हर घुसै कऽ बैठू। की भेल? आशा के भैंसुर मरि गेलखिन, तही आशा विपत के मोटरी कपार पर दऽ कऽ गेलखिन। हम केना जीबैये? दीदी, एते कैला ई चिंता करै छथिन से पहिले कहू तऽ। एना जान भरोस हेतै तब भऽ गेलन कुछ भेलै ने? बड़ कष्टसँ ओहि बच्चा के, हम बेटा के पोसि पालि कऽ हम बड़ा केलियै आ से बियाह केलियै, से हमर पुतहु एक रत्ती हमरा नहि देखऽ चाहै छै, फुटली नजर नहि। किया? जेन्ने से हम तेन्ने से हमरा दूगो गारि दैत रहैया, ठुनका दैया, लाइते मुँहके कह दैया कनिया। देखथुन दीदी, ओहि कनिया के अपना मन में विचार हेबाक चाही। ओकरा दिमाग रहतै कखनो कनिको तऽ ई बुझतै जे हँ, आइ हमर ससुर नहि यऽ तऽ सासके हम माय समान बुझबै। आँय, से कहू। कनिया, कखनो नहि हमर पुतहु माय समान बन छै। जानै छियै, दाँत ने पानी, बैसका टटायल रोटी जरल, जे कुत्ता के लोक फेंक दै छै, गाय भैंसीके दऽ दै छै, तेहन हमरा खाय लए देत। तऽ सब्जी जे देत जे लगै छै कौलका छै कि रौतका बसला बचल खोचल, से देत बस। अरदलहा पर। हँ, आब केनाहु के मोन भेल तऽ खैलहुँ, नहि तऽ एनाही बाधे बोने जेना ततऽ अपन टौआइत रहै छी। तऽ अखन एलै। भगवान, हम जिए के की करबै से नहि जान। अरे, एहन बात नहि बाजो। जीती किया ने जीती? तऽ दुनिया में बहुत प्रार्थना भक्ति। करै छी अहाँके भैंसुर के आइ कतौ छथिन, दुनिया चलि गेलखिन, हम या नरक में भोगै छियै। हुनका शक्ति नहि छनि जे हमरो मारि कऽ लऽ जैतै ये कनिया। चुपथ ना, एना नहि बाजथुन। हुनका रहे जाय के तऽ चलि गेलखिन। हिनका जहिया जाय के हन तऽ तहिया ने जेथिन। ई सब आदमी एके बेर थोड़ी चलि जाइ छै। जहिना सब आदमी के जन्म होइ छै, तहिना सब आदमी के मरण होइ छै बेरा बेरी, बुझलखिन? नहि कानो तऽ कैला एते कानै छथिन? देखू तऽ, फुला लो तऽ देखबो नहि करथिन आँखिसँ। देखैयो देतन डॉक्टर से जे चश्मा लगेती से कहत। नहि कानो एको बेर। कहलहुँ कि अहाँके कनिया कतऽ छथिन, पुतहु? हमर पुतहु? हँ। हमर पुतहु गेल छै, नहिरा गेल छै, नहि छै एहिठिन। कनिया, हँ। अहाँके पुतहु के जे हम आबै छलियै, देखिए चालि चुलबी, जेना अखन एलियै, तुरते पीढ़ी लिअ, कनि पानि पी लिअ चाची, कनि कनि चाय पी लिअ। हमर पुतहु जे कोइ जायत तऽ सात बारना लऽ कऽ झाँटऽ लगै छै, भगा दै छै। कौआ नहि तऽ काँव काँव कऽ कऽ उठै छै। ककरो एक रत्ती बात नहि सोहाइ छै। सुनथुन दीदी, ओ नहिरामे अहिना देखने हेतै जे हमर माय सर समाज दर दियाद लोकके अहिना करैया, ता एना करै छै। हमर पुतोहके तऽ ई अपने खुद मुँहसँ कहलखिन हँ जे केहन छै से हमर कनिया बड आवेश जानै छै, बुझलखिन? बर्तन माजी पहिले, आउ ई खा लौ तब हम खायब। ठीक छै कनिया, हम जाइ छी, लेकिन ई बात से कतहु नहि बाजबै जे झुलनी आयल रहै आ पुतोहके बारेमे एते खिस्सा कहलकै। नहि बाजबै, नहि तऽ हमर पुतोह सुनि जेतै। हम तऽ नहि फेर छोलनी धिपा कऽ हमरा पूरा पिट्ठी के चमड़ा उदारि कऽ राखि देतै ये। सुनत ना, अरे एते हिम्मत ओकरा छै जिनका छोलनी दीपा का पिठी, ओकरा कोई कहनाहार नहि छै? हैं, सब निकाल पकड़ के थुड़ देबै नीक जकाँ। जाइ छै बथान पर। आ सुनत ना, गाय भूखले छै के इंसान। की कहै छियनि, हिनका जे भूख लागतनि तऽ चलि अइहथि हमरा अंगना। हमरा अंगना मे रहै है खाय खेबै कनी। खेनाइ। काल्हि जे एते गो रोटी खेलियै, राइतो बे ओनाही हमरा बिछाओन पर तकिया तरमे टटेलहा रोटी रखल छै, नहि खेलियै। भूखसँ तऽ पेट हमरा टौआइ छै, ने पेटमे शक्ति छै, ने डाँड़मे हमरा जे छै से तक्च मिलै छै। तऽ सुनत ने, अभी नहि छै, नहि तऽ हम दैतियनि। देखै छियनि, जरना तोड़ि कऽ आनलियै हन हम। नहि। बना कऽ राखबै, अइहै हम नहि खायब। साँझमे। कनिया, ओहो बात बुझलखिन? कहियो कहि देतै हमरा पुतहु। तऽ हम कहबै तहन ने बुझतै। हमर कनिया ओहन नहि है कहै वाला जे कहतै। जाइ छी, नहि बुझलखिन? बाजबै कतहु। आइ है तऽ देखियौ तऽ केना कऽ सासके एको रत्ती कदर बुझै है ई मौगी हैं। आ ई मारै छै, पीटै छै, एकरा अपना नहि हेतै, ई नहि पुतोहु बनतै। कहै छै सासुके गारा अथी घंटी पुतोहुओ गारा जाइ छै। ताहि दिन ई मौगी बुझतै जे केहन होइ छै, तऽ ने किया। केहन हमर पुतहु भऽ गेलै। आब गायके सानी पानी लगा देलियै, आब जाइ छियै ओहि दूरा पर, चार पर रहै कनि घीरा, तऽ तोड़ि कऽ लऽ एलियै हन। आ कहबै जे तरकारी बना देले। आब की करतै की नहि, बाते नहि मानै छै। कखनो नहि देखऽ चाहै छै जेकर हमरा करैके चाही जे पुतहुसँ साउस जब्बर तऽ साउसेसँ पुतहु हमर जब्बर छै खेरे नसीब कनिया। अच्छा तऽ महारानी अहाँ आबि गेलहुँ, भऽ गेल अङ्गने अङ्गने खिस्सा कयल जे हमर पुतहु हमरा मारलक, हमर पुतहु हमरा गारि देलक, हमर पुतहु हमरा खाय लए नहि देलक, पुतहुके बुराइ भऽ गेल केल। कनिया हम कतहु नहि गेली हन खिस्सा, हम कथी करबै घरके खिस्सा, हम जेबै दोसर मौगी छोड़ि लग कहै लए, हम नहि। दूरा पर गेल रहियै, गायके सानी पानी लगेलहुँ आ चार पर घेरा रहै 4 गो, ओ तोड़ि कऽ निलेलहुँ, तरकारी बना ले। हे धोछी, आ तोरा हम घेरा खिया दै छियौ आ कुम्हर खिया दै छियौ, खन खन कदीमा खिया दे, महु पोता मच्छरो हमरे काटै लए आबै छै गे। हम अखनी जे किया दलान फेंक देलियै? एकदम ताजा हरियर कचोर छै। हरियर रहो या सुखल रहो, तोरा जे खायके मन होतौ से हम कऽ कऽ देबौ आ तोरा खिया देबौ मनपसन्द खाना। हाँ कि हमरा खायके मन होतै तऽ हमरा से छै, हम मंगवा लेबै, बना कऽ खा लेबै। केना तोहर बाजै छियै कनिया? एनाही अहाँके भोजा अहाँके मायके कहैया। खबरदार, तू हमरा लैहर के नाम नहि लऽ सकै छै, नहि तऽ कहि देलियौ फेर तोहर केना दिन ने भऽ जेतौ भैया के नाम मौगिया। लौ? केना के छिछियाई धोछिया जनमैल के सिखा पढ़ा के भेजलकै जे हमरा गंजन करै छै, हमरे बेटा के कपार में बैठाइ ले रहे धोछिया। तोरा एक बेर मारि लगलो ताहिसँ तोहर भूत ना उतरलो, तोरा आब दोहरा के जे मारि लगतौ ने एकदम तकर बाते नहि बाद तोहर समझ भूत रहल छै। उतरतौ। बुझलिही? रह। आ ई दालि के दरड़तौ गे? दालि हम दरड़बौ? तू नहि दरड़बही तऽ तोहर बाप अयतौ दरड़ै लए, तोहर माय अयतौ दरड़ै लए। कनिया हमरा भूख सब ठार नहि भेल जाइया, खाना कुछो बनेलियै? ले आ दालि दरड़ के लागो आ खाय लए रातिमे अइहे खाय लए, खाय लए, खाय लए, हरदम कथी छियै खाय लए, खाय लए। दालि दरड़ै लए? हँ। ई हमरा बुते नहि हैत। गे हमर घर हमरा जे छै से कहै छै दालि दरड़ै लए, हमरा खाना खाय लए। गे तोरा आज तोरा बड़ तोरा सान मान बढ़ि गेलौ हन कि तोरा तऽ एते हिम्मत नहि हो छलो जे तू एने से एने टकटरती रहे। तोरा ई कोन मौगिया सिखा देलकौ गे? कोन धोछिया सिखा देलकौ गे? आँ कोन गाड़ी छुछी सिखा देलकौ तोरा जे तू कहै छी आइ हमर घर भऽ गेल गे? आँ कि घर तऽ तोहर वएह दिन छुटि गेलौ जाहि दिन तू पोताव के अनलिही आ हाथ में ताला चाबी थमा देलही जे कनिया आइ दिन से अहाँ छी मलिकाइन घर के, कि आब कोन घर तू तकै छै? कनिया आँ हम ताला चाबी हम एहि दुआरे अहाँके थमा देलहुँ जे हमर तऽ आँखिके तारा आओर जिन्दगीके सहारा दोसर तेसर यऽ एके गो बेटा आओर एगो पुतोह यऽ, ताहि लए सब राज काट के सबके मालिक अहाँके बनेलहुँ आओर चाभी थमा देलहुँ। हम जब नहीं जाए, चाभी थमा हम देलहुँ, नहीं जानलियै जे राज देखै चाभी छै तू? चाभी थमेबै ई दिन देखऽ पड़े। ई हमरा साथ अहाँ की अत्याचार करै छियै कनिया? तू ना ये कोना अजबारि कऽ हरदम नागी नहि तू हमरा करेज पर फेप जरने रहै छ। जब तक तू जिंदा रहबी ना तब तक हमरा करेज पर मुँह जरल कोना नहि सुधर। अच्छा तोरा बढ़िया से मालिश कर, चल। कतऽ लऽ जाइ? चल ना, कतऽ लऽ जाइ छियौ से, चल। आइ तोरा नीक जकाँ हम, चल ने, जब तक बकरी बान्हल रहै छै कुत्ता आइ। कनिया ई अहाँ की करै छी हमरा? करै छियै? हम की बिगाड़लहुँ अहाँके? तोरा एक रस्सी कहलियौ रहए जे बन घर के रखै लए तऽ तू एहिठाम के लपटा के फेंक देलही रहए, एने ओरियाले छै। कनिया ई की करै छै? हाथ जोड़ै छी कनिया, अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा की कहलहुँ कनिया? एते गो हमरा साथ अत्याचार नहि करू। बौआ रे, मंगला, मंगला, मंगला मंगली नहि कर एखन आइ तोरा। ये कनिया ये अहाँके पैर पकड़ै छी, ये आब हमरा छोड़ि दिअ ये। जब तक जिंदा रहतीही देखी तऽ केकरो बेटी पुतहु आबै छै? हाँ आबै छै तोरा घर कहै लए? कनिया कह ना, लेकिन तू एने ओने छुलाइ देता हुनकर से। हम कतौ नहि अंगना जाइ छियै, ककरो अंगना नहि जाइ। आउ, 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 बाप रे बाप रे बाप रे बाप रे, रे बौआ रे, रे मंगला रे, बाप रे मार। ना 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 गे अबरे अबरे ये आब ना ये कनिया, ये कनिया, ये हम दुनिया चल जाम 10 में इसका बाप रे। दुनिया गे के रहतो ने तू अंगने अंगने छिछियाल फिर ना बौआल फिर गे। जा जा ये केहन छी? ये बचा लिया ये कनिया ई बुढ़िया के तऽ नतीजा कऽ देने छै मार के। ज्यादा लबा हम अहूँ नहि करियो करियो। साउस बनब। हम साउस बनब अहूँ ना। के पुतोहु टकरायत। ये कनिया बचा लिया ने ये। ए, चुपचाप हमरा अंगना से चल जाओ अहाँ। अहाँके पंचायती करे ला ना बोले हम जहिया साउस बनब तहिया अहाँके नहि हम सात बोले। गो दुश्मन के एहन पुतोहु नहि दी है। जाओ अहाँ चुपचाप हमरा अंगना जे दिन आई हमरा देखऽ पड़ै छै। जाउ ना तऽ की कऽ देबो। देखियौ तऽ केहन नतिनिया है की जाने गेलियै केहन खानदान के सास नहीं के जानियो हम मतिया, तू हमरा खानदान के नाम ले में तब छोड़बो नहीं तोरू। से कहने जो हमरा अंगना में चुपचाप पंचायती करे। तोरा अंगना में कथी करत? तो जो ना बबल वाला गेलो रहे। ए तू जे चिचियली तब ना मौगी एला छटपट्टी धर छटपट्टी छटपट्टी धर छटपट्टी धर छौ गे। हां, छटपट्टी धर धर छौ। एकदम भूत उतार देबो। अखन बकर बकर भरली है ना, खाली बकर बकर भरली है। जब तक कोई मोर समाज लोग बचाओ ने यौ। भटक देबो मुंह में, कला भटक देबो समाज के नाम में। हां, लोग के जाने में तो टोला मोहल्ला में जे हमर पुतौ बार टीनी हमरा बड़ मन मारे ये। रे बेटा मंगला रे, रे कते कर से तोरा पोसलियो पालियो, कतऽ चलि गेलै रे बाबू रे? गे रे मुंह देखा देने रे, तब हम आई दुनिया से चलि जाओ। हाँ, बाजल के ना, बाजल ना, अलगा ना तू बाजल के ना गे धोचिया। ये हमरा की कहै सब देखता धोचिया चल मिल के हमरा माय बाप के। कनिया, हम प्यार पकड़े छी, माया नहीं लगैया। साउस और माय में कोई अंतर नहीं छै। ये my my होइ छै आ साउस साउस होइ छै। अगर my वाला कदर साउस दऽ देतै तऽ साउस के नामे नहि साउस पड़तै। जेनाही हमरा कोबी तेनाही रहू, हम कतहु नहि जाउ। हमरा कनि, हमरा कहीं खोलि दिअ, जान बकस दिअ। आब नहि, हमर साँस आब लगैया जे जब तक ना मरबे तब तक ना छोड़बो तोरा। कनिया, आइ काल्हि जे है कनियो से बड़ डराइ पड़े है। गुटखा बीड़ी सिगरेट ओकरा सामने में जे खेबै आ खैनी तऽ खिसिया जेतै, फेर रातिके हमरा सुतऽ नहि देतै, मारतै। ताहि दुआरे चोरा के हमरा खाय पड़े, ताहि दुआरे कोना में आके खाइ छी। गे रे मंगला रे, की एतऽ भेलै? बैसल छही? हाँ, जोरू के गुलाम भऽ गेल छै। की भेलै? मतलब बाप रे बाप, मारे मतारी के तोरा बान्हि के मार रहल तोर मौगी। हमरा मार के? हाँ। हमर मौगी बाड़ी में बन्ने छौ, मारै छौ। बाप रे, बचल तऽ हम की जाउ? जो ना तू एनो पुतो भेलै। हां हां, ओना ने छटपट्टी, ओना ने छोड़ दे गे। मोरो ने जाइ छै गे धोचिया, मोरो जो ना। हां, ओइ नहीं। बाप रे बाप, गे, ए, तू हमरा नाक मारबी गे? तखिया कहिया से तक तोरा पर विश्वास करियो कि हमर पत्नी एहन नहीं है, ओहन नहीं है, लेकिन आइ तू अपन असली रूप तू हमरा देखा देलक गे। जे असली रूप असली रूप देखा, असली रूप देखा, असली रूप देखा, असली रूप देखा देलक। बाप रे, मैं मैं बाप रे बाप, मैं की भेलो गे? मैं तोहर बेटा अभी जिंदा हो गए गे, तोहर बेटा अभी जिंदा हो, मरलो हो नहीं गे। ने ताक ने गे, तोहर बेटा अभी जिंदा हो, मरलो हो नहीं गे। गे तू हमरा किया नहीं कहले? तू हमरा किया नहीं कहले? कते दिन से चल रहल छलै ई सब गे, तू हमरा किया नहीं कहले गे? बाप रे बाप गे, तू कसाई छ, कसाई, कसाई छ, कसाई। मैं बोले गई सब गे बोल ना। तोहरो अहाँके अंगना घर में होइते रहल। गे आइ बोल ना। नाथी से देख लेलियै कि बान्ह के मौगिया मार गे मौगिया, तू ही गेली हमरा सिया के बोला के आने लाग। हां, चुगल खोरी तैने बड़ नीक काज करै छलै जे साँइ के नहि कहितियौ। जे हम अपना सास के हम जिते गाड़ि नहीं हम जाती ओकरा से तू की बोलबै छ? ओकरा से की बोलबै छ? ओकरा से की बोलबै छ? ओकरा से की बोलबै छ तू? की ओकरा से मुँह लगबै छ गे? हैं? बाप रे बाप गे, जहिना जहिना अपन में तहिना साउस भेलै, की बुझली? अगर तोरा में के साथ जे तोहर भऽ जाए ना खरदो तऽ तोरा दिल पर की बितौ गे? बौआ, की बितौ? तू निकल हमरा घर से, तू हमरा घर से अभी कभी निकल। जब हमरा माइए ने तऽ हमरा बहू कतऽ से निकल तू अभी कभी निकल ले उठ। अब न उठ उठ तो डॉक्टर तला चल छी तू निकल जो हमरा घर में फिर तू दोबारा टेप नहीं सकै छै हमरा माफ कर दो हमर प्यार नहीं पकड़ तोरे सिखले सिखले सब बेटी पुतोह सीखते आ सब सास के इहे गंजन होते जना तू तू निकल तोरा सबक मिलना बहुत जरूरी चल मैं चल तू तो डॉक्टर तला चल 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 तू